पटना से जयनगर भाया दरभंगा सकरी पंडौल मधुबनी कलुआ। अब अकच्छ भऽ गेलहुँ। ई सफर कहियो नहि बिसरायत आ शपथ खा लै छी जे आब एहि तरीकाके सफरमे कहियो नहि जायब। हे केला वाला आबऽ दियौ, आबऽ दियौ ओकरा, आबऽ दियौ। 2.5 दर्जन, 2.5 दर्जन निकाल, जल्दी निकाल। पहले इधर उका दूध लाबऽ। 12 बजे रातिमे अहाँके केला खा रहल छै। ई अलग एक्सपीरियंस रहल है जे एकटा गाड़ी खराब भऽ गेलै, दोसर गाड़ीमे पहिल बेर ई एक्सपीरियंस कऽ रहल छी हम जीवनमे। एखन तक एहन एक्सपीरियंस नहि भेल रहै आओर उम्मीद करै छी एहन एक्सपीरियंस हेबो नहि करत। बारिश ठण्डीसँ दुःख। डन भाई, ले बताओ टेस्ट। ई जेन्युइन चीज छै। और आइए की भाई, थाकि गेलहुँ? नहि, चलू, भए गेल छै। चल चल चल, बैस, चलू। की भाई, मजा आबि रहल है? आब हमसब अहाँके पटना कनि घुमबै, एक्सप्लोर करबै पटना, तकर बाद फेर घर जे काज छै ओ काज कऽ कऽ वापस घर निकलि जेबै। गाड़ीके सफर हरदम एन्जॉय करै छी। आइ ऑटोके देखियौ, मजा आबि जायत अहाँ सबके। एक नंबर ब्लॉग रहत ई। पटना हमसब एक्सप्लोर कऽ रहल छी। इंदिरा गांधी साइंस कॉम्प्लेक्स पटना, तारामंडल देखियौ, पटना काचक, पटना, पटना नगर निगम, पटना जू, चिड़ियाघर के सामने छी। भैया वहाँके देखायत नहि, ई पटना जू के सामने छी, चिड़ियाघर। एतऽ देखियौ, अहाँके पूरा चलि रहल छै। एतऽ खूब दुकान दौरी छै एहिठाम। भैया रुकू, हम देखाबै छी। पी पा कनि बेसी हैत, कियाकि शहरमे छियै आओर माइक नहि लगेने छै। भैया पटना जू देखियौ भए गेल। पटना जू के बोर्डो लागल है एतऽ, चिड़ियाघर। तऽ अहाँके आम ई सब भेट रहल है। आम मालदहो है, कलकतियो है, दुनू है अहाँके पूरा। देखियौ होइए अहाँके एहि भवनमे नंबर प्लेट लए आयल रही कि हमसब अहाँके गांधी मैदानके बगलसँ निकलि रहल छी। अहाँके गांधी मैदान। आब हमसब अहाँके जायके विचारमे छी। की भाई, पहिले शुरू करै छी किछु किछु, पहिले भोजन कनि कऽ ली। देखै छियै, देखियौ, डॉन हमर सुस्त भऽ गेल ने, हमहूँ सुस्त भऽ गेलहुँ। की भाई, पूरा दिन घूमै फिरैमे सुस्त भइए जाइ छै। ट्रेवलिंगमे भोजन गड़बड़ा जाइ छै, उएह दिक्कत छै। हमसब भोजन भट्ट आदमी छी, ताहि दुआरे पहिले लगवा दियौ। कितने का है प्लेट भैया? 20 का है। 20 का? और बढ़ाइए ना क्वांटिटी। एक में 30 का कर देते हैं आप, क्या एक दिक्कत? में 40 का कर दे, 40 का। नहीं, अभी 20 का ही रहने दिए, फिर उधर 20 ही का रहता है, वो भी। अच्छा ठीक है, खाइए, फिर अच्छा लगेगा, फिर बोलिए। हाँ। फिर बढ़ा देंगे। पाइन एप्पल की बढ़िआँ बुझा रहल छौ। अगर तऽ अमृत बुझा नहि भूख जे लागल छै से तऽ अनेरे टेस्ट बुझा रहल है। एखन हमरा सबके अनेरे स्वादिष्ट लागि रहल है, बहुत स्वाद बुझा रहल है। अंडा चाउमीन। चलिए ठीक है अंकल जी, थोड़ा फुर्सत में बात करते हैं दुकान भाई पर चलिए थोड़ा। एहि पर कनिक जान हेतौ एक चाउमीन पर की अंडा पर कनिक अपना सबके नॉनवेज चाही, तहने कनि। भैया ई बना रहल छथि, बढ़िआँ बनबै लए। एखन तो गांधी मैदान लग छी रुकल। सोचै छी पाछू गांधी मैदान, बस फटाक फटाक इनका बनवा दियौ। सेहो जा रहल है गांधी मैदान के ऊपर से। भात दालि जेना प्लेटमे देलकै। अरे भात दालि जेना पूरा देलकै, लेकिन नहि हुए। एहन चाउमीन अपना कहाँ दै छियै भात दालि जेना? नहि। सही में। तू ही टेस्ट बताओ भाई, रिव्यू, तकर बाद हम देबे करबै। भात दालि जेना कहियो नहि खेने हेबै। लागै छै कि भात दालि देने रहै। गरम छै। टेस्ट केहन छै? बढ़िआँ? 55 ऊपर से। ठीके ठाक ने। देखियौ भैया, भात दालि जेना परसि देलकै। करू अहाँके खूब बनेलक है भाई, कहला है ये हल्का गैस है, ये ताकत हल्का गैस है। चलू वाला सब अकच्छ कऽ दै छै। नहियो जाके रहत तऽ कहत चलू चलू। आ प्रशासन अहाँके टाइट। अखन हमसब अहाँके गांधी मैदानके बगलमे सरकारी बस स्टॉपके हैया एकटा कोइ धरेलो भाई, हैया चलान चलान कटेलो। आ कते मतलब 8:30 बाजि रहल है रातिके आ भीड़। की भाई, चलता पुर्जा एकदम। इएह अंतर छै गाँव और शहर में। देखियौ दरभंगा हरदम चलता पुर्जा रहै, सॉरी पटना। क्या आप कहिए ब्लॉग नहीं बनो क्या भाई? 2 घंटा बाद बस छै, तेँ आब 1.5 घंटा 2 घंटा से बैसल रहो। 10:30 में बस छै और अखन 9:30 9:15 भेलै, 9 नहि बजलैए, सॉरी 9 नहि बजलैए। 1.5 घंटा बस स्टॉप पर। इएह छै एक्सपीरियंस के चक्कर में बुढ़िया के गाड़िए लऽ कऽ आबै अगिला बेरसँ ने भाई, आखिरी बेर है, अगिला बेरसँ कारे से आयब, बहुत झंझट छै। ये बस स्टैंड के हाल जनकपुर के छै, विराटनगर, विराटनगर, विराटनगर। मलाई कुल्फी ट्राई करै छी, मलाई कुल्फी राजधानी बेस्ट मलाई कुल्फी जो बेहतर हो। कितना कितना वाला है? 30 का है, 20 का है, 10 का है। 20 वाला दीजिए। कुल्फी प्रॉपर भैया, पहले तो प्रॉपर कुल्फी देखी ना भाई, कुल्फी पर ध्यान दे। मंडुआ प्योर कुल्फी ओरिजिनल, पूरा खोआ में डुबा देलकै। भाई ले बताओ टेस्ट। ई जेन्युइन चीज छै। अहाँके गांधी मैदान में छलहुँ और वैसे आप है कहाँ से ये बताइए पहले। पटना का आदमी मैथिली समझते हैं आप ये बताइए पहले। ये इनके दोस्त हैं, ये मेरे व्यूअर हैं। आप थोड़ा थोड़ा पूरा समझते हैं, क्वार्टर क्वार्टर समझते हैं, पूरा नहीं समझते हैं, क्वार्टर क्वार्टर वही ना, आधे आधे ना, हाँ आधा आधा, पूरा समझ में नहीं आता है। भैया आए हुए हैं पटना गांधीनगर के पास हुए तो हम लोग बात कर रहे हैं। वैसे हम पटना में नहीं किए हैं काम, जो हमको करना चाहिए। 10:15 आप बस हमर सबके चलते, आब उम्मीद है जे आब चलते। पटना से जयनगर भाया दरभंगा सकरी पंडौल मधुबनी कलुआ। चल दिन अहाँके पनौती रहत तऽ बस खराब भऽ जायत। ओ 10:30 बजे, 2.5 घंटा रुकला के बाद 11 बजे ओहो रास्ता से घूमि कऽ बस चेंज करत। आब दोसर बस में चलू, आब भऽ गेलै ओकर सफर खत्म। देखियौ आब दोसर बस में बस चेंज कर, बस भऽ गेलै की? अरे भाई केहन मूड खराब है, दिन खराब भऽ गेलै पूरा, बस खराब भऽ गेलै वाला, तही से लेट भऽ गेलै। सबटा बस छोड़ा देलकै तोरा। 2.5 घंटा हमसब रुकलहुँ, 8:30 तक पहुँच गेल रही, 11 2.5 घंटासँ ऑलमोस्ट होइए। देखियौ इंतजार इंतजार इंतजार। अहाँके फाइनली जे बसमे जाइके रहै ओ बस खराब भऽ गेलै। ई बस रहै, वीडियोमे देखने है पहिले, खराब गेला 86-65 के दोसर बस दऽ रहल छै सब। ऑलमोस्ट BSRTC के नया बस आबि रहल, बैके नहि करैमे टाइम लगेता। ओना हमरा सबके 3 बजेके टाइम रहै, शायद आओर डिले हैत। 11 तक बाजि गेलै, 300 बेसी डिले भऽ जेतै आब। सबके मन, सबके मन लागै छै। बैक आ फ्रंट होइते रहतै, गाड़ी गड़बड़े नहि। नहि बदलैके छै सएह ने हो। चलू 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 बैसै लए इंतजार, सब परेशान। एक आदमी 2 आदमी परेशान, सब परेशान हो गेल। देखै छियै टोटल आदमी परेशान है। आब अहाँके दोसर बस भेटल है, देखै छियै ई कखन पहुँचाबैए, परेशानी तऽ हेबे करतै। दोबारासँ हमसब अहाँके दोसर बसमे बैसलहुँ हेँ और ई देखै छियै कखन तक पहुँचाबैए। मतलब परेशानी तऽ भऽ रहल छै और हमरा नहि, जतेक पैसेंजर छथि सबके परेशानी भऽ रहल छै। आब देखियौ कखन तक पहुँचै छै। ई अलग एक्सपीरियंस रहल है जे एकटा गाड़ी खराब भऽ गेलै दोसर गाड़ीमे, पहिल बेर ई एक्सपीरियंस कऽ रहल छी जीवनमे। एखन तक एहन एक्सपीरियंस नहि भेल रहै और उम्मीद करै छी एहन एक्सपीरियंस हेबो नहि करत। बारिश ठंडी से दुख। केला वाला आवा दियो, आवा दियो, क्या आवा दियो? 2.5 दर्जन, 2.5 दर्जन निकालो, जल्दी निकाल। पहले इधर उका दो, लावा। 1 2 3 4 5 6 7 2.5 दर्जन ला भैया। मीठा रहता है बहुत। 12 बजे रात में आके केला खा रहा है, यही सब बढ़िया, यही जीवन है। 3 बजे रातिमे दिल्ली मोड़। देखियौ। बजेमे हमसभ अहाँके मधुबनी पहुँचलहुँ हेँ। 400 ऊपर भऽ रहल छै। सभटा बस लाइनेसँ पहुँचलैए। देखियौ, एकरा मोबाइल पर तुरंत फोन कऽ देलकै आ फाइनली घर पहुँच जाइ की भाइ। बाप रे, कच्छ भऽ गेलहुँ। ई सफर कहियो नहि बिसरायत आ शपथ खा लै छी जे आब एहि तरीकाके सफरमे कहियो नहि जायब। वहाँसँ एहन एक्सप्लोर नहि करैके। आब कच्छ भऽ गेलहुँ।